नमस्ते नमस्कार संपूर्ण हमर धीरज ब्लॉग यूट्यूब चैनल देखनिहार संपूर्ण दर्शक भगवान सबके सादर प्रणाम कर रहल छी। और आइ के स्पेशल ब्लॉग में स्पेशल दिन में आइ के ब्लॉग में जे छै से अहाँके अमन भाई लगायत जे छै से हमर भाई सब जहिना से देख रहल छी अपने सब जे हरेक जे छै से रूम में भरल छै गाम के तेना। तऽ देखियौ हमर साइड में जे छै सरोजो सर हमर छै। तऽ चलू हमरा आरके आइ के यात्रा छै गाम दिसन के जे बर्थडे वाला वीडियो देखेने रहू अहाँ सबके समक्ष। तऽ बर्थडे वाला वीडियो में जे छै अंकल के बेटा के बर्थडे रहे तऽ ओहि बर्थडे में हमर गाम से हमर भाई सब आयल छै। तऽ आब हमरा आरके संगे सब गोटे जे छै से गाम के यात्रा शुरू करिए। तऽ चलो अपना सबके रास्ता में की की होइ छै, ड्राइवर कते ले पैसा पैसा लै छै, की केना सब कुछ देखायब। जुड़ल रहे धीरज ब्लॉग यूट्यूब चैनल के साथ। तऽ देखियौ आब हमरा आरके जे छै रूम से निकलि गेलियै ने, तऽ आब जे छै से अहाँके जा रहल छियै माइक्रो स्टैंड माइक्रो पकड़बै आ तकर बाद जे छै से अहाँ सबके देखायब माइक्रो केना पकड़बै, की केना बातचीत होइ छै, भाड़ामे मिलतै की केना। चलू जुड़ल रही अपने सब एहि ब्लॉग वीडियो के साथ। तहिना जे छै से ई जे देखै छियै एकर नाम शंकर छै, पाछूमे जे यऽ ओ छोड़ा तकर नाम राजेश छियै, तकर बाद ओ ओमा यऽ आ तकर बाद एहि छोड़ा के छियै पप्पू नाम छियै। तऽ हमरा आरके देखियौ अखनी जा रहल छियै माइक्रो स्टैंड, तकर बाद माइक्रो पकड़ब, तकर बाद राजविराज के यात्रा शुरू करब। जुड़ल रहे अपने साथ। हेलो गाइस, हेलो गाइस, फाइनली तऽ हमसब बस स्टैंड चलि एलियै। देखियौ बस स्टैंड में सुंदर दृश्य नेपाल झाग के बस पार्क चलि एल छियै। तेना देखियौ हम सब माइक्रो स्टैंड चलि एलियै जे एहिठिनसँ जे छै से अहाँके माइक्रो पकड़ि कऽ राजविराज जेबै। देखियौ माइक्रो सब लागल छै। आब देखियौ कोनमे जाइ छै, कोनमे बात मिलै छै, केना की समाचार छै तकर बाद कहै छै सबके। देखियौ हम अखनी एकटा गाड़ी देखा रहल छी जे चार्जेबल इलेक्ट्रिकल गाड़ी छै, माइक्रोए जकाँ छै। देखियौ एहिठिना जे छै से चार्जो करैवला स्टेशन दए देने छै आ ई एहिठिना जे छै चार्ज भए रहल छै। हेलो गाइस, तऽ फाइनली हमरा आरके जे छै से माइक्रो में बैठ गेलियै, राजविराज के लागी जा रहल छै। हमहुँ सब गोटे छै, देखै छियै ओतऽ ओमो छै। हाँ फाइनली गाइस कोसी कटान लए चलि एलियै। देखियौ कोसी कटान के दृश्य छै। अखनी हमरा आरके राति भए गेलै, लगभग 6 बजि गेलै, बुझलियै ने। देखियौ कोसी कटान के दृश्य छै। फाइनली गाइस कोसी बैरेज में हमसब चलि एलियै। देखियौ कोसी बैरेज में रतुका दृश्य देखा रहल छी जे हमरा आरके बहुते राति भए गेलै, 7 बजि गेल छै। देखियौ बहुत सुंदर दृश्य छै, अखनी तऽ क्लियर नहि आबि रहल यऽ। देखियौ ई कोसी बैरेज के कंट्रोल करे वाला ऑफिस छी, रूम छी। Hello guys, good morning all of you. हमर जते भी धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखनिहार संपूर्ण दर्शक भगवान सबके सादर प्रणाम कर रहल छी। और आइ हम अहाँ सबके रातिमे ई वीडियो जोड़ब जे काल्हि हम गाम आबैत रहियै, से ताहिमे क्लिक एड करब जे कि अहाँ सबके नहि देखाबऽ सकलहुँ। रातिमे राजविराज एलियै, घर एलियै, से सब नहि देखा सकलहुँ, ताहिके लागि क्षमा प्राप्ति छी। चलू अखनी भोरे भोर मॉर्निंग वॉकमे आयल छी। गामके अपन गामके बादके दृश्य देखियौ किछु एहि किस्मके छै, तहिना हम अहाँ सबके देखा रहल छी। रुकू, दृश्य देखियौ की छै गामके बादके दृश्य सब जे छै से ई जे देख रहल छी हमर गामके सुंदर बाधके दृश्य देखा रहल छी। अखनी जे हम भरखर सुबह सुबह यानी कि 5, 5:30, 6 बजे, 5:30 बजे, 5:30 बजे के टाइममे अखनी मॉर्निंग वॉकमे निकलल छी, तऽ से दृश्य अहाँ सबके देखा रहल छी। तऽ अपने सब देखियौ हमर गाम घर ई देखा रहल छी। और आइ के एहि स्पेशल ब्लॉगमे जे यात्रा रहल विराटनगर टू घरके, तऽ सेहो हम अहाँ सबके रातिमे नहि देखाबऽ सकलहुँ, लेकिन अखनी जे छै से अहाँके ई बादके मॉर्निंग वॉकमे निकलल छी से दृश्य देखा रहल छी। तहिना हम जे छै से अखनी जे छै से एना आब घर दिसन जा रहल छी। तऽ एहि वीडियोमे हम अहाँ सबके हम अपन घर आँगन दुआरि खेत खलिहान सेहो देखायब। तऽ अपने सब जुड़ल रहे हमर वीडियो पर। अहाँ सब देखियौ गामके, देखियौ कि प्राकृतिक नेचर जे नेचुरल जे छै से अहाँ सबके देखा रहल छी। देखियौ गाममे जे सुख आनन्द जे खुशी मिलै छै से शहर बाजारमे नहि भेटै छै। देखियौ कि हरियाली हरियाली छै चारू बगल, खेत खलिहान की मस्तसँ देखियौ गाछी वृक्ष अपने सब। यार इएह आड़ि पकड़ि कऽ आब हम घर दिसन जायब। ओ देखै छियै अपने सब जे देख रहल छै ओतऽ फुलबाड़ि, ओहि फुलबाड़िके साइडमे हमर घर छै। चलू हम अहाँ सबके घर देखबै छी हम अपन। ई गामके पोखरि छी जे अहाँ सबके हम देखा रहल छी। पोखरिके दृश्य देखियौ, जकरा तालाब कहै छी अहाँ सब, पोखरि कहै छी। देखियौ की सुन्दर दृश्य छै। एहिठिनसँ हमर 10 कट्ठा खेत छै, जे 10 कट्ठा खेतमे जे छै से अहाँके धान लागल छै। देखियौ और दृश्य देखा रहल छी। ई हमर फुलबाड़ि भेल, आम बगीचा आरो गाछी से सब अहाँ सबके देखा रहल छी। और तहिना जितमान बाबाके पूजा केलकै आँखिमे माँ। ओतऽ देखियौ माँ हैया छै, देखियौ तहन अपने सब। तहिना अपने सब देखियौ हमर माँ जे छै से प्रसाद परसि रहल छै, देखियौ। और तहिना अपने सबके जितिया पाबनि करैवला काकी माता एवं बहनों का सब केओ के जितिया पाबनि के हार्दिक हार्दिक मंगल में शुभकामना व्यक्त करै छै। और ई घर जे देखै छियै से हमर गामके घर छी, जे बनि रहल यऽ अखनी, कलर पेंटिंग भए रहल यऽ, जे हमर पप्पा अपन मेहनत के बदौलत जे ई घर बना रहल यऽ। और तहिना ई घर जे देखै छियै, ई घर अखनी रहै छै, एहिमे सुतै छी। और ई भेल अहाँके हमर किचन अखनका, आ ई भेल गोहाली, और ई हमर दुआरि भेल। ई हमर भैंस, जे एकटा भैंस राखने छियै। देखा रहल छी गाम पर हम अपन छत के, हम अपन गाम के दृश्य देखा रहल छी, कुछ एहि किस्म के छै। देखियौ ई हमर घर।